श्री जल गुरु लिअ, चरण जल सरोज से रज सिद्ध कऽ निज लिअ। मन मुकुर सुधार बनो रघुवर बिमल जस जो दायक फल बुधहीन तनु जानकी सुमरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मही हरहु कलेश विकार। सिद्ध कऽ लिअ, कनिया बर दुनू आदमी सिद्ध करू। हँ, कऽ लेलहुँ पंडीजी, कऽ लेलहुँ। अक्षत लिअ। इदम अक्षतम या गच्छ यतिष्ठ। इदम अक्षतम या गच्छ यतिष्ठ। हँ, कनिया, कनिया हाथ, कनिया के हाथ निकालू। हाथ पर हाथ दियौ। ओहिपर, ओहिपर अक्षत दियौ। अक्षत फूल लिअ। हँ, या गच्छ घुमा कऽ चारू तऽ फेर ओहिठाम धऽ दियौ। हम फूल आब लिअ। इदम पुष्पम या तिष्ठ। आ सुनू, आब कनिया आ बर ठाढ़ भऽ जाउ। ठाढ़ भऽ जाउ। माला लिअ हाथ मे। माला लिअ दुनू आदमी एगो एगो। मंगले शिव सर्वासुसाधिके त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुते। अब बर पहिले पहिरबियौ, पहिले कनिया। फेर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वासुसाधिके त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुते। कनिया पहिरा दियौ। आब बैस जाउ। बैसू। हँ बाबूजी, अपने सब मंत्र अहाँ पढ़ि देली तऽ पंडित के केला लेलहुँ? अरे, दिखावा के लेल पंडित जी ले लिया, पैसा कहाँ से देती? लोकल पंडित जी के आनि के धऽ देलियै। बाप रे, ई तऽ बहुत बुद्धि के बात अहाँ कहलहुँ। हँ, पाइ लागि लागि जाइत ने। हँ हँ, ई बड्ड 1 लाख के बात बजलहुँ। बाप बाबूजी, होगा तऽ अहाँ सन आओर आहा। जेबमे तहन ने। हँ, तहन पाइ रहतै, सही कहलहुँ ई बात। 11 रुपया धरा देबनि, कहबै जाउ। हँ हँ, ई तऽ अहाँ बहुत नीक मंत्र तऽ केलहुँ। हमरा अपने पढ़ऽ हँ। अबैया। से तऽ हमरा पता छलै नी, हमर बाबूजी खराब नहि कऽ सकै छथि किछो। बहुत नीक केलहुँ। चलू आब। हँ। आब सिन्दूरदान के बेर भऽ गेलै आब। अच्छा। सिन्दूर लिअ, चलू सिन्दूर लिअ आब। ए, सिन्दूरदान नहि हैत। पहिले जे हमर गाड़ी गछने छलहुँ ओ देनहुँ। भऽ जेतै बादमे, अहाँ पहिले सिन्दूरदान करू। बाद ने। वादमे नहि हैत सिन्दूरदान, तखने हैत जखन गाड़ी देब। पहिले करू ने सिन्दूरदान, तकर बाद ने। नहि, बिल्कुल ने? नहि हैत, बिल्कुल नहि हैत सिन्दूरदान। देखियौ, भऽ जेतै, पहिले करू। पहिले गाड़ी चाही तहन तऽ ठीक छै, नहि तऽ लड़कीके राखू अपना घरमे, हम तऽ चललहुँ, बुझलियै? हँ। है, एना नहि करियौ सरकार अपने। देखू, एना नहि करू। नहि नहि। एक नहि, है, एना सुनू, हमर बात पहिले सुनू। हँ। एक तऽ एते नीक घरमे अहाँके बहिन जा रहल छथि, एते नीक लड़का अहाँके भेटल है, हमरा कथीके कमी अइ यौ? हँ, तें तऽ कहै छी है, हम बाबूजीके सरकारी नौकरी, एखन पेंशन उठा रहल छै 50,000 के। शादी खतम हेतै कि हम अहाँके एते दै छी ने भाइ, अहाँ नहि घबराउ, जे हम सकानु ओ हम अहाँके देब। हम कहि देलहुँ, ई शादी नहि होबऽवला है, जाइ छी हम। एना नहि करियौ सरकार। नहि हैत। है, एना नहि करियौ। एना किया नहि करब? नहि नहि सरकार, है। हमरा मे कथी कमी बुझाइया अहाँके? नहि नहि सर, कमी नहि छलै तें तऽ लेलियै। हँ, तऽ गाड़ी किया नहि देलहुँ हमरा? देब तहन आगाँ बढ़त, गाड़ी लेब तखने किछु हैत। सरकार है, एना नहि करियौ अपने, है। एना की नहि करब? आ ई नहि हैत। नहि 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 नहि। एकटा लड़की के लऽ कऽ जायब हम धो धो चाटब की? हमर एते सुंदर सुशील बेटा। सही कहि रहल छथि हमर बाबूजी, आब। पढ़ेने लिखेने बदलू छी। शादी पर से उठबै सरकार अपने के नहि नहि, पहिले अहाँ पाइ धरू, अहाँ सब चीज हमरा गछ गछलहवा दिअ, तहन तऽ बियाह हैत। नहि नहि। नहि तऽ सरकार बियाह है। नहि हैत। हाथ बाबूजी के हुकुम मानले हम तैयार छी, जब तक हमरा गाड़ी नहि भेटत हम नहि करब। एना नहि हमर करियौ, बेटा एना जे कहत सएह हम मानब। नहि नहि नहि, एना नहि, करू। बियाह अहाँ बियाह शादी नहि पर- हमर हाथ आ पैर जोड़ला से अहाँके किछु नहि हैत। जे बाबूजी कहि देलथि एक बार आ जे हम वादा केलहुँ ओ पूरा करू हाँ, तऽ तऽ हम ठीक छै। पूरा कऽ रहल छी सरकार, अपने एहि पर से उठबै, पूरा हम करै छी तऽ गाड़ी लगाउ पहिले। पहिले अहाँ पाइ दिअ, गाड़ी एतऽ लगाउ चाहे पाइ दिअ। हम पहिले शादी खत्म करू, हम एते अहाँके दऽ रहल छी। अरे, हम सरकार खतम नहि करब। नहि, पहिले बहुत झंझट केलहुँ अहाँ, आबी नहि होबऽवला अइ। एना नहि करू, पहिले शादी कऽ लिअ। एना हैत। नहि नहि, एना नहि करू, पहिले शादी कऽ लिअ। ए, माला ताला फेंक आ चललहुँ हम। एना नहि करियौ, पहिले करू तकर हम बाद। माला उतारलहुँ नहि नहि आ चललहुँ। नहि, एना नहि हाँ। करू सरकार, पहिले अथी एना कथी नहि करू? अहाँ तखन तऽ अहाँके देख रहल छी, हम कहि रहल छी एक अहाँ बात। शादी पर से उठबै बस भऽ बात के लाख बात के कहि देलहुँ अहाँके, हाथ वाथ जोड़ू नहि हमरा आर हमरा जे वादा केने छी। बाप रौ। कुत्ता कमीना, जब से बोले जा रहा है, बोले जा रहा है। तुझे शर्म नाम की चीज ही नहीं है? शादी के मंडप से उठ के और तुम दहेज के बारे में मुझसे बात कर रहा है, हाँ? तू दहेज नहीं देगा तो नहीं करूंगा मैं शादी। तो फिर पहले क्यों बोला कि हम शादी करने के लिए तैयार हैं? तऽ अहींके भाई ने कहने छलै। आप पढ़े लिखे हो, हम पढ़े लिखे नहीं है, हम अनपढ़ दिख रहे हैं आपको? इतना कमीना, सड़े हुए टमाटर, तू मुझसे क्या शादी नहीं करेगा? मैं तुझसे शादी नहीं कर रही हूँ। और एक बात और ध्यान से सुन ले, और आप भी ध्यान से सुन लो, जो यहाँ पे जितना खर्चा हुआ मेरा भाई का, उतना खर्चा दे के जाइए, ठीक है? अरे बेटी, अभी मैं कहाँ से पैसा लाऊंगा? नहीं है आपके पास पैसे? नहीं। ठीक है, तो फिर इसको यहीं रहने दीजिए, ठीक है? यहाँ पे झाड़ू पोछा चौका बर्तन सब करेगा ये। आप जा सकते हो, गेट आउट। अरे बाबूजी, हमरो तऽ साथमे लऽ कऽ चलू। झाड़ू उठा और झाड़ू लगा। कुत्ते कमीने, आराम जादे, दहेज का लालच पड़ा है इन लोगों को। शर्म नाम की चीज नहीं है इन लोगों के पास। दहेज चाहिए इन लोगों को, किसी की माँ बेटी की जिंदगी खराब करने चले आते हैं। हाथ स्पीड में चलाओ और बर्तन भी रखे हुए हैं।